ध्यान से कितना बतियाइयो ने। बतिया के रहबे करती ना नमरी कमरी देख कितनी के खबर तोहर वायरल कर देलको काल्हि तोहर सब जात काल्हि तोहर सब्जेक्ट बनि जेतौ देखिहे ने। काल्हि केहन केहन स्टेटस जकर इंस्टा फेसबुक देखनी सब लगा दे हमे नहि घिचलियो बोली ने की हां लगत अरे आज नहीं काल होबे करते। काल छोड़े आयो उएह तऽ आइए भेलो हन। 200 रुपैआ दै छथिन रे। 57 रुपया 200 रुपया। हम कहबै अस्थिर समझियौ ने, बच्चा रहै ने, अथी दबारै छै, आँय, तखन सब इएह देख रहलहुँ अहाँ अस्थिर समझियौ ने, कहलियै दक्षिणा लेबै, दक्षिणाके हिसाबसँ के ऐसे घर एनाही बोले नहीं पंडित जी को, पंडित जी है, सभ्यता से बात कीजिए। अरे सभ्यता नहि पढ़ियौ। संस्कार सभ्यता संस्कारी होता है पंडित। अरे क्या चौबीस होता है? देबै तऽ सभ्यता होइ छै, सभ्यता सब काम है। आप मांगने के लिए बैठे हो तो हमसे थोड़ी मांगा जाता है। पंडित का मतलब क्या होता है? मतलब क्या होता है? नहीं, पंडित का मतलब क्या होता है? विद्वान, विद्वान विशेष विशेषता नहीं है तो पंडित नहीं है आप। अब उतार गए तो क्या हुआ पंडित जी हैं? पंडित वाला लक्षण होना चाहिए विशेष। पंडित का मतलब क्या है? विशेषता होना चाहिए, विशेष लक्षण होना चाहिए। अब उतार गए ऐसे नहीं, राम प्रकाश जी आइए, फलाना जी आइए, कौन तरीका हुआ आपका? अरे आप जो है ना आपको मांगने का आप बोलिए पहले तरीका ये से। असभ्य बर्बर वाला काम किए, पहले ही आप सभ्यता वाला कमेंट किए। सभ्यता वाला काम नहीं। अनकल्चर्ड आदमी आप है। पहले आप दक्षिणा देते सीधे ए वाटी जी ओने सीधे सीधा छत पर तक वो जो ए, बंद कीजिए। बाल बच्चेदार आदमी। अरे बनाना में इसके ला रहा है तो दीजिए पंडित जी बनेंगे। आरो पता नहीं कुछ बोलो, नहीं मजा आबै छै। एक आध गो आर दो डायलॉग। ए अरे फॉर होतै एप्पल। कहिल बेनमा भेल। ए फॉर एप्पल दो डायलॉग। कोना पढ़ल छै पता की छै? हैं? कोना पढ़ल लिखल छै? उधर एप्पल जे दै छथुन से तू राखि ले, तकर बाद। 1100 जेकरा नहि होतै से की? होते किया, सबके रहै छै। होतै ढेला फोड़ि कपार फोड़ि। हाँ, सबके रहै छै। आजकल कोई उधर अथी नहि रहै छै, सबके रहै छै। जे दै छथुन से तू ओकर आकृति अपना तरफ से बात छै कि फते पर हो जाइ छै ने बोलू। आराम भगवान कहिल बेनमा ठीके भऽ जाइ छै। दाल छियै जे खाउ बात करी। अरे बाद वाला बादे वाला हो जाइ छै ने बोलू। जे दै छथुन से 100 ला। आ ओ गाड़ी पर जे सामान छै ओहि पर दे देथिन। अच्छा छोटा के छिटबै। इएह कहै छियै। आर पैसा नहि मने ओ अथी से सब निकले होइ छै बुझलिए। अरे धरू केना 100 200 निकालै छियै, बच्चा सब रतिया जकरा एके बेर हुमैच के निकालबै आँय? तब ना वाजे माजे लीव दीजिए रामपुर तेरा। हम केलै हन ई खुचुर खुचुर नहि, एके बेर 1100 रुपया निकालियौ। 1100 रुपया नहि निकालबै सीधा। नहीं है तो 300 रुपया निकालै बच्चा छै। जल्दी पंडित जी वही काटा वाला। कते कहै छी? लियौ 500। अच्छा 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 चलू। समाज को लोग बोलने का तरीका नहीं है। कोई पर टॉर्च मार दे। अरे खुशिये से रखते चिल्ला के अच्छा छै, रह दे, रह दे। की वाला? ए, ओ जे सामान छै ने, बुझलियै? ओ सामान जे बच्चा पुराना वाले माजा लिट्टी गेला पर उनका घर भी अरे रूपा रखो रे, कुत्ता थोड़ी काटि लेते रूपा। ठाकुर जी हुनका खुशी हमरा अपने रहे के जोर। नियम वएह कहै छै।